हम तऽ जेबे करब, हम दुर्गा पूजा में जेबे करब नैहर। हाँ, देखू। हाँ, पैर देखियौ घुटबै की। छी आ सीधे भागि जाइ छी हाँ, नैहर। चाहे जे किछु भी भऽ जाय, हम नैहर जेबे करब, हमरा रोके वाला केओ नहि है। सब आबै छै दुर्गा पूजा में। घर भरि दिन वाला नहि हिनके आयत। घर पर रहिहन। खर फोन आयल छलै, आब एथिन तखन अखने जाके कहबै जे हमहूँ जायब दुर्गा पूजा में नैहर की बस एके टांगे कूदऽ लागब। कतऽ गेल रहियै अहाँ? अरे गाँव में गेल छलियै की कोनो अरे बात? अहाँ कखनो अहाँ एक जगह रहै छियै से कहू। हाँ? की कहक मतलब हम कहलहुँ घर में जे बैसल रही। फोन आयल छलै हमरा गाँवसँ। की कोनो बात? कहलकै दुर्गा पूजामे सब आबै छै तऽ आबै ले। आ देखो ये दुर्गा पूजा में जे जेबै तऽ फेर एतऽ के रहतै, के रहतै एतऽ? अहाँ एगो बात कहू जे दुर्गा पूजा जे होइ छै से दुर्गा पूजामे सब बेटी भी आबै छै, सब आबै छै। हमर चाचीके बेटी सब सब एलै हँ। हँ तऽ हमहूँ जेबै एतऽ की एतऽ हम ककरा संग जेबै दुर्गा पूजा मेला घूमै? हँ तऽ मतलब अहाँके कहना जते भी जे छै सब नैहरे मे नहि अथी दुर्गा पूजा मनेतै, सएह ने कहऽके मतलब? अरे पिछलो बेर गेल रहियै, अखनो जे छै 2 महीना पहिले गेल छलै, की छै अहाँके धच्चा सीख लेने अरे छै की? सब मनाबै या नहि मनाबै, हमरा एतऽ सब आबै छै तऽ हमहूँ जायब, ठीक छै ने? एतऽ हम कतऽ घोघ तने कतऽ घूमै जेबै मेला यऽ? हँ? ये। मेला ठेला होइ छै लोकके, लोक जाइ छै नैहरमे, लोक घूमै छै, बेटी धी के लेल मेला ठेला छी। हँ। हँ। तऽ आब अहाँ बेटी धी नहि छियै, तऽ मतलब बुझलियै? अहाँ की आब बियाह भऽ दान गेलियै? भऽ गेल अहाँके। तऽ बियाह दान भऽ गेलै तऽ मतलब हम बेटी दी नैहरके लेल तऽ बेटिए दी छियै ने यौ। हम अहाँके कहाँ हँ? कहि रहल छी, बुझलियै? हमर दीदी सब सब आबै छै आ सब अहाँके कहै छी तऽ दीदी सब आबै छै, दीदी सबके काम धंधा नहि छै ताहि दुआरे अपन अबै छै जाइ छै। दीदी के अपन अलग प्रॉब्लम छै, हमर अपन प्रॉब्लम छै, बुझलियै? नहि हम जाके तऽ छै। जेबे करब, ठीक छै ने? आ देख। दुर्गा पूजामे सब आबै छै, हम जेबे टा करब। हम कहि देलहुँ, कान खोलि कऽ अपन सुनि लिअ। मतलब आप दुर्गा पूजा में 58 जे हाँ, हम खसा 10 दिन दियौ। पहिले ये कहि देलहुँ हँ, फेर हमरा ओहि काल में पहिले नहि एहि गाँव में करब। दुर्गा पूजा नहि होइ छै? एहि गाँव में होइ छै, हमरा एहि गाँव के नहि पता, हम नहि जायब देखै लेल एगो। एहि गाँव में हम हाँ। ककरा संग जेबै यौ? अहीं कहियौ तऽ केओ छै हमर संगी ए साथी? हमरा साथे चलब, ककरो अहाँ संगी साथे लगा हम कतऽ दे। जायब? हमरा आ नहि देखू। चाही कोनो संगी, हम नैहरे जायब दुर्गा पूजा में। अच्छा। सब आबै छै दुर्गा पूजा में, ये हमहूँ जायब। सासुर में रहबै तखन ने सासुर के जे छै रीति रिवाज सिखबै। सासुर में नहि छै रीति रिवाज, हम सबटा सिखै छियै। दुर्गा पूजा में की की रीति सिखै छियै? रिवाज अखने अहाँ सिखबै? कहलियै जा तक के केहन दुर्गा पूजा होइ छै, जहन रहबै जहन देखबै तखने ने। तऽ मेला ठेला लोक नैहरे में घूमै छै, ठीक छै ने? हँ तऽ पूरा बेर अहाँ हर चीज के जे छै ने पूरा फंक्शन जते भी होइ छै हर त्योहार चीज में कतऽ जाइ छै? दुर्गा पूजा में जाइ छै, बड़ बेसी कहै छी तऽ एगो छठि में कहै छी जाय हाँ। और कथी में हम कहै छी? ये हाँ? देखू मारि खायब अहाँ, मारि मारि खायब और खायब किछो सब। नहि। हाँ, चाहे जे खाय, ठीक छै ने? हम मारब तऽ मारू, लेकिन सब दुर्गा पूजामे आबै छै, हमहूँ जेबे करब। हम बड़का दुर्गा पूजा नैहरेमे मनायब, हम पहिलैये कहि देलहुँ हँ। फेर बादमे नहि हर हर खटखट नहि करब। हम हर हर ओहिसँ पहिले अहाँ कऽ रहल छी और हम अहाँ कहै नहि छी कऽ रहल छी, हम बता अच्छा। रहल छी, बता देलहुँ अहाँके। अच्छा बतेलहुँ हँ कि अहाँ चेतावनी दै छी से हाँ, पहिले बताउ। चेतावनी नहि दै छी, हमरा फोन आयल छल ताहि दुआरे हम कहि देलहुँ अखने, ठीक छै ने? फोन अबै छै, ठीक छै, बेटी बेटी धी के नाहिते कहै छै, एहिके मतलब कि बेटी दी धिया अथी मोटरी लेतै आ सीधे चलि जेतै? मोटरी की लेतै, सब जाइ छै, हमही टा थोड़े ने पहिल इंसान छै जाइ छियै। हाँ देखू। दुनिया में बहुत लोग छै, अहूँ गाँव में देखियौ कतौ हाँ तऽ आबै छै बहुत दुनिया। ये बहुत लोग जाइ छै तऽ बहुत लोग नहीं भी जाइ छै, तकरो तऽ परतर करियौ। नहि तऽ हम जेबे करब, सब एलै हन, सबसँ भेट घाट हैत हमरा, हम कहि देलहुँ। एतऽ नहि रहबै अहाँ? एतऽ हम दुर्गा पूजा में एतऽ के दुर्गा पूजा नहि होइ छै? हम नहि ये देखबै। प्रोग्राम हेतै, बड़का टा के प्रोग्राम हेतै एतऽ, हमरा बुझलियै? प्रोग्राम सब हमरा गाँव में अपने बहुत प्रोग्राम आबै छै। केहन होइया से हमहूँ देखै हाँ, छियै, बहुत बुझलियै बड़का ने? होइ छै। आँय? हर बेर ऑर्केस्ट्रा होइया, लड़ाई झगड़ा भऽ जाइ छै। हाँ होइ छै तऽ होइ छै, ऑर्केस्ट्रा देखै लए हम थोड़े ने जाइ छी, हम नहि ऑर्केस्ट्रा क्या नहि कहलहुँ नहि जाइ छै, एतऽ जागरण बड़का टा के हेतै, बुझलियै ने? ताहि दुआरे कहि देलहुँ हँ, ठीक छै? अगर नहि जाय देबै तऽ घरमे हम जे नहि से कऽ देब, पहिले ही बता देलहुँ हँ। देखू आब ओहिसँ पहिले हम अहाँके कऽ देब तहन बढ़िआँ लागत? की अहाँ कऽ बढ़िआँ देबै लागत से कहू, की कऽ देबै अहाँ? अहाँके बहिन नहि आबैया यौ? हँ कहिया एलै ये? कहिया एलै? कहिया एलै? नहि रहैया गाँवमे तें नहि ने आबैया, नहि तऽ जे बेर गाँवमे रहैया तऽ बेर आबै नहि यऽ। हँ अपना बहिन बेरमे कहै छियै जे की शहरमे रहै छै, ठीक गाँवमे छै, छै तऽ दुर्गा पूजामे बहिन। केना नहि एतै, केना नहि जेतै? हँ आ हमरा बेरमे अहाँके किछु भी कहै छी तऽ अहाँके आगि लागि आब अहाँ जाइए। जिद पर अड़ि जाउ, जिद पर अड़ि जिद जाउ। पर नहि अड़ल छी, जिद पर अहाँ अड़ल छी, हम ठीक छै अड़ल ने? हँ छियै? झगड़ा करै छी अहाँ? झगड़ा अपने करै मने छी, पानि झगड़ा- पुछलहुँ नहि, खेनाइ पुछलहुँ, हँ तऽ पानि झगड़ा करऽ पुछलहुँ, खेनाइ लगलहुँ। पुछलहुँ, अहाँके कहलहुँ हम, ठीक छै? आ कहलहुँ तऽ अहाँ एकर जवाब दिअ, अहाँ ठीकसँ पानिओ देब, खेनाइयो देब, सब चीज देब अहाँके। अच्छा मतलब नहि कहब नहि जाय, मतलब जाय लेल कहब तखने अहाँ देब आ नहि तऽ नहि देब, सएह ने? से हम थोड़े ने कहै छी, लेकिन हम कहि देलहुँ हम जेबे टा करब, ठीक छै ने? चाहे किछु भी भऽ जाय। दुर्गा पूजामे तऽ रहब, बुझलियै? हम नहि रहब दुर्गा अपना पूजामे गाँवमे तऽ। सेहो लऽ कऽ जायब, दुनू गोटा चलब मोटरसाइकिल पर बैस कऽ आओर अरे हम नहि जायब, हम तऽ कहलहुँ अपना गाँवके दुर्गा पूजा नैहरके बाते किछु अलग होइ छै, हम नैहरे जायब बस। देखू मारि खायब अहाँ, हाँ, मारि खायब मारि आओर नहि किछो नहि खायब, करब, हम बुझलियै कहि ने? देलहुँ। दुर्गा पूजा खातिर जे छै 8 बज गिरा देलहुँ। 8 बज हम नहि गिरबै छी, ठीक छै ने? हम हमेशा जेबे अहाँके टा माँ बाप करब। फोन कऽ दै छथि, आबि जइहे गे बेटी। आ कहि देलहुँ ने, माँके बारेमे नहि ने किछु बात ये बाजू, हम अहाँके ठीक छै माँ के ने? बारे में नहीं किछु कहै छी, बुझलियै ने? एकटा बात कहलहुँ अहाँके। एगो टेंशन रहितौ ने, एगो टेंशन हम केनतो हटेलियै हन कि दूसरा आबि गेलै हन, दिमाग खराब हमर। नहीं बात नहि, हम बात नहि मानबै, हम जेबे टा करब, ठीक छै ने? कथी भेलै? घर वाला के कम से कम बात बांध। तऽ हम टेंशन में तोरा आरके की भेला अरे किछु नहि भेलै हमर कनिया जे छै ने 8 बजे गिराबै छै दुर्गा पूजा खातिर। हँ, तऽ हम कहै छै नैहर जेबै। हमरा गाँवमे, अपना गाँवमे बढ़िआँ नहि होइ छै दुर्गा पूजा। ए, अपना गाँव एहन कहाँ होइ है, कतौ होइ है? होइ छै तऽ होइ छै, ठीक छै ने, हमरा से नहि और पता। इएह हमरा गाँव, अपना गाँव में जे अच्छा होइ है, वएह चक्कर में हमर साली एडमिशन करेलखिन अथी में, दुर्गा पूजा के कलशा में चला। आब हमर बहू कहै है कि हमर छोटकी बहिन है, ओकरो बोलाबै छै, ओकरो नाम लिखा दे। ठीक छै तऽ, ठीक छै तऽ कोनो बात नहि। तऽ आब एकर साइड अबै छै, साइड एकर साइड एकर साटै छै। साइड हमरा, हम नहि चिन्है छियै हुनका साइड के। अरे चिन्है नहि तऽ पर्ची वाला दोस्ती कोन यारी बात? भऽ जाइ छै। हम जेबे टा करब, ठीक छै। हुनकर सर आबै छै तऽ हम की करबै? हुनको सर के जतऽ दुर्गा पूजा नीक लगलै ततऽ आबै छै ने, हमरो आब जतऽ नीक देखियौ, लागल ततऽ जायब। अपन गाँव के छोड़ि के हमर दुर्गा एहि पूजा गाँवसँ जे पहिले जेबै ने हमर ओएह गाँव अपन छल, जते जनम ये अरे बात बेटी के कुमार- बियाह भऽ गेलै ने तऽ आब अहाँके इएह ओ एकर अहाँ सबके कहबी यऽ, ठीक छै ने, हम से नहि बुझै नहि, अहाँके छी। कहबी नहि यऽ। नहि। अहाँ जे कहि देलियै से पत्थर के लकीर भऽ गेलै, सएह ने? देखियौ, हम कहि देलहुँ हँ, हम जेबे टा करब, ठीक छै ने, हम दोसर तेसर ककरो बात ई तऽ अलगे टेंशन ठानने हो। एहन बात सुनते हमर घरवाली तऽ ओहो टेंशन में आबि जेतै, कहतै हमहूँ जायब तऽ। हँ, तऽ तखन साइड जे आबैए अहाँके, हँ। तखन साइड के रोकि लिअ ने, हमहूँ जायब ककरो रोकि बात ला तऽ हम टेंशन में छी। हम तऽ सोचै छियै कि हियाँ तऽ नहि टेंशन लू हम, बुझल हँ? हँ, आबि जायब सीधा बीच मे अथी अरे करै। एकरा किछो नहि, पंचायती माय बाप जे छै ने चढ़ा देने छै कनिको कहि नीक। देलहुँ, हमरा माय बाप के बारे मे नहि किछु बाजू, ठीक छै ने? माय बाप बात सही तऽ वएह कहलक बताबै ला तभिए जाइ ला। आप सर के क्या कहलक या? हां, आप सर के? हमर साइड के तऽ हमर घरवाली कहलकै हमर हँ। घर वाले, अपन घर वाले के जागो अथी करू, सैतू ने दोसर घर हमर तऽ जागो सैतले काज है। कऽ हमर घरवाली जकाँ सीखू ने कि हियाँ रहै ला चाहे। हाँ, हँ तऽ हिनकर घर वाली बड़ पत्नी। सबसँ मोन लगाबऽ लगै छै। हाँ, हिनकर घर वाला बड़ पत्नी है, लगाएब ने। कहलियै भाई, झगड़ा लगाएब कथी ने। के होइए, हमरा अपन टेंशन घर वाली डाले। बारे में कते पत्नी सबके बात बाजै ले ले। हाँ, हम किछु छुन्नर छी? कोनो गलत बात थोड़बे नहि गलत कहलकै। बात अपन साइड के समझाबू, अपन घर वाले के समझाबू। हम जे बेटा करब, ई नहि बुझियौ जे करीब हम रोक देलक, हम नहि जायब। हम जे बेटा ये करब। तऽ जखन अहाँ घर हमरा जाय वाला के के रोकलकै हन? जे करू, मारि पीट करू आ चाहे जाओ, हमरा ओहिसँ कोन डर मतलब। कहलहुँ अहाँ जे हमरा ऐप पर अथी कऽ दिअ। हम तऽ अपन प्रॉब्लम बतेली तऽ झूठे के अहाँ अपना पर लऽ लेली। हमरा पर किया अथी कऽ देलहुँ? ये ठीक है, अपन गाँव। ओना हम उचिते बात कहै छी, नहि हमरा जेबै तऽ नहि अच्छा चाहिए रहत। उचित बात, ठीक छै ने? अपन उचित बात अपने पास राख। अखन नहि समझ मे अबैया, बुझलियै? एतऽ के रीति रिवाज कहिया समझबै, अहीं हाँ, बताउ। समझबै जहिया समझै वाली हेबै तहिया। अखन बताबऽ। नहि अथी भऽ गेल। बुढ़ापा मे समझबै? हाँ, पुतहु समझबै। सबके समझेबै? हाँ, समझ आहो, लेबै जहिया जे। पबनी तिहार है, मानि लिअ अहूँके कहै छी, पबनी तिहार है, घर अंगना फेर निपते के, करते के हैं? अतः हम अहींके नहि घर वाले छियौ। अपन नीप देतै, ठीक छै ने? देख, अहाँके हमर ज्यादा घरवाली। टेंशन लागल यऽ तऽ अहाँके टेंशन साइड एतै ने, अपन घर के टेंशन कनियाँ अपना के लेबै कि साइड के दोसर कोइ बैठा जायत? देबै, नीप देतै। अतः अहाँके बुझै छै टेंशन हमर कथी माय छै, बाप दोसर नहि छै कहियौ। हैं? वएह तऽ। अहीं छै जे छै से कतऽ हम रहबै दुर्गा पूजा मे? हाँ, तऽ हम चलि आयब दुर्गा पूजा देख करके, बस दुर्गा पूजा आ, देखो। खत्म हेतै 10 दिन के बाद हम चलि आयब। सएह बुझल। जरा हे हे नहि करू एतऽ आबि कऽ, ठीक छै ने? चलि जाउ एतऽसँ। ए, तऽ हम ठीक जायब छै नहि तऽ कोनो कथी? बात नहि। अहाँ दुर्गा पूजा मे जाय चाहै छी ने तऽ लास्ट दिन जे छै। नहि नहि, हम लास्ट में हाँ, नहि ई बात जायब। ठीक। हम ई बात कलशस्थापन ठीक है तऽ से कह एक, एक दिन पहिले जायब आ फेर से की कहै छै, जहिया दुर्गा पूजा खत्म हेतै तऽ एकर जतरा के बाद मे छै, पराते चलि चारि आयब। पाँच दिन जतरे भऽ दिन गेल। चलि आयब। देखै छौ, मतलब अहाँ 10 दिन 15 दिन ओतऽ रहबै, फेर ओतऽ हाँ। गेला के बाद मे नखरा अलगे करतै। नखरा करिए नहि हाँ, करबै। भऽ सकै नहि होय तऽ कहता अभी एक महीना आब हमर छठि ई है कहिया उ है फन्ना ये, चिन्ना। हमरा आ हे बेसी कहि देलहुँ, हम टांगने रहब तऽ बीचमे। खराब कथी कहि लागल? हम देलहुँ। उचिते बात ने बजै चल छियै। जाउ एतऽसँ चुपचाप। से नहि छी हमरा झूठे के। ये केकरा केकरा की छै यौ, की छै? हमरा बात पर किया याद करैए यौ? हाँ, हमरा बात पर किया याद कभी उचिते बात बजैया ने, उचिते बात बजैया। हम जाइ छियै उचित बात कहै लेल या अगर उचित बात कहै ए, लेल बड़ हम जाइ उचित छियै अथी किछु कहै करब। लेल। हमर घरवाली ओहन करबे नहि करै छै, अहाँ उचित बात घर वाली कहबै। तऽ तेहन करैए, साइड दियौ है ने, सास ससुर के बस मे जे तऽ आबैयो आ बेसी घर वाली के लऽ कऽ कुदै छी। ठीक है तऽ है तऽ ये तऽ ने। नहि, ये तऽ नहि। ओना जे हमरा तऽ ओहो क्षमता अहाँ अपना मंगा लिअ ने भाई आ बहिन के भजाय के। अहाँ के कहनिहार हमरा? अहाँ हमरा के उड़हन देवला अहाँ के? हमर गार्जियन छी? हमरा गार्जियन छी तऽ खाय दोसरा लए से दै मुँह नहि छी, लगायल करू, कमा के दै बुझलियै? छी, खुआबै छी, कपड़ा दै छी, लत्ता जोड़ै छी। आ फालतू लए झगड़ा उगड़ा भऽ जेतै, हमरा दुनिया में अपने ककरो टेंशन से जीत लेबै लेकिन कनिया से कहियो नहि जीत पेबै। करत रहल, लफड़ा झगड़ा करत रहल, हमरा जाय दो, दिमाग खराब के रहे। ये आइये कि हम